यो यो फुलकुमे साहब यो मजाक लगत रहे जो खूब बियाह करे बेर में बुझली जे एकेटा मर्दबा संग करबै हरदम कतौ से कतौ कोरे के लए जाय पड़ै छै। बौआ रे की एमे से कोन मैच छौ तोहर? हमर भाई छियै। ए ई त हमर बेटा छियै। हमर बेटा छियै। हमर बेटा छियै। ए एक बात कहता 10,000 के चरैत रहै छै 5,000 के चरैत रहै छै आ जे ई गाय के लेरुआ रहै छै तही गाय ले जाइत रहै छै ने दूध पिए ला तो वो अपना my के चीन गेलै तोरा के झगड़ा के दिल करै छै। बौआ रे आ जाओ आजा आजा बुझलियै आजा आजा कनी काल में रह ना आजा सुन ना। हां तब हम तोरा my से गप करै छियौ बेटा। हां तब कनिए कला जे तू पछाड़ी चलि जाओ की। अच्छा जाओ कते बुधियार छै ई जे छै ना से कखनुका छलै? सुबह का 3 बजे का है। हाँ, 3 बजे के। ठीक है सुनू ना। क्या भैयारी सगन नहीं देखे छी। अरे कोना गेल छी रे रामपाल रे कुलदीप रे? हां भैया हां भैया भैया के आयो? ए बोका लाल ढासा की भेलो की भेलो? चारू भौजी का तोरार का जे छे। हां जे तोरार का दुनू गोड़ा जकरा जे बेसी सेवा करबी। हां ओय में से 4 8 आना 2 आना झड़तो। हां उ तोरार के प्रतिफल भेलो। अरे बाप ले बाप हम लोग का एको गो ने तोला ताल ताल गो। हमरा आर के आब नै जीबै। से कथी ला? ए हमरा आर कतेक दिना से ना करत करत बूढ़ भेल जाइ छै हमरा आर के एकोटा ने आ तू 4 4 टा आ तब कहै छै ऊपर से स्वागत करै ला। नै तलबै नै तलबै नै करबै। अपन अपन नसीब के बात है छै। तती नसीब है तोले त नसीब में लिखल छै तोरे आर के हमरा आर के नै छै नसीब में। तोरा नसीब में लिखल छौ त ले कनी त कनिया तोरा भरोसे बैठल रही हमरा आर के ते लाग न त कि हमरो आर लाभ न रहतिए की। ए सुनु ए लिया ए लाल कर दे। हां तोल दे ई जे छै अपना के तोल दे। ए जे छै चुप ना ई जे छै दियर छी यो दियर छी ई दुनू टा के जे छै से छोटे में तुतना लागि गेलै। हां तुतना लागि गेलै अखन त भौजी त मन मलहा दे ना बेटी बुदेती। ए एक लाइन साले तू बुझ के नै हेतौ से सब। एक लाइन हमरा आर के त की कहै छै कुमारे छियै तू एना लाइन के लाइन लगेने जाइ छौ। ए तू हमरा त मन साहब जी के की करतौ मन से फसरी लगा के मर जाइ। ए फसरी लगा के नै मरऽ पड़तै। भाग से धानी पारबै छै तप से स्वामी ई सब तपस्या करना रहे तब हमरा आर से ने भेलै। हमरा आर कथी करैत रहियै रोड पर पिलो डंडा खेलैत रहियै। पिलो डंडा खेलैत रहियै तै ने पिलुओ भेटै छै। तू ना कहाँ कुछो भेटै छै? हमहूँ क्या के लाइव के देखा देबो। ए चल ना चल जाता जा के हमरा अरे सुन ना सेवा फांसी वाला टैक्स मर जेबै नै करबै सेवा तोरा सन के छेद भैया रहे त हमरा आर के ना कुमारे मरे छी कुमार ठेला जकाँ आ तू लाइन पर लाइन लगेने छै कहै छै सेवा कर तोर कर्जा खेने ए छियौ। लादपाल भैया एगो गतावा अकला हेतै हमरा दूटा छोटका भैया हमर नौका के हमरा भौरिया का तबला जीततै आ भंता ताता थी। हमरी दादी बढ़िया सुन ना ई दर्जन के दर्जन तू लाभ दे दे भैया हमरा आर खाली की जोगर कपड़ा साफ करबो नै करबो जो फल छै नै चाही ओहन फल ओहन फल के धना रहतियो न त हमरो आर के बियाह कर देने रहतियै हमरो आर के दिए न तनियो तनियो मामा त नै लगतै त हमरा दया नाम के चीज नै छै एकरा। मामत लगले तब न तोरा आर ले ले के लिए जते सेवा बर्दाश्त छौ तोरा आर के जते क्या सकी ओइ मोसा जे छै से तोरा आर पर जे ढैल जो नै हेतै से सब। ए एही दिना कहावत है एही दिना कहावत है ककरो लोटियो बने नून त तोरो बोला बोला बोरा नून नै हेतै से सब लाइन लग नै हेतै। चलो अपना आर जे छै आत्महत्या कर लेबै जी के की करबै आब दुनिया में इएह दिन देखै ले रहि गेलै या एक लाइन सब गोड़ लाग नै लागबै। आई अपन my लेते बाबू लेते हमरा आर के ना बाबू भरोसा करने तोले माने तेलिए भैया ये तीन एन बेमानते ना तब तोरा लोग बेमाने संसार में कोई न से कम तोरा मानत रहियो। सुन न भोरे नै हेतै तोरा के जे छै नै हेतै और जे बियाह पंचमी आबै छै एहने सुंदर पड़ी सका दे। एगो बाप कते बियाह पंचमी बीत गेलै या भैया के दाढ़ी पाके लागलै या हमरो दाढ़ी आब पाके वाला छै। बियाह पंचमी हां अते दिना त बेरे एक ऑल बियाह पंचमी देख ले ना नै एगो एकरा बाप भरोसा नै कर करे पड़तै, एकरा भरोसा करे वाला नहीं छै। हम जे छै आत्महत्या करके मर जेबै, हम नहीं रहबै गे। हां हां कथि ले क्लियर करै छी? हां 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 कथि ले करबै? हमरा आर के एना बूढ़ भए गेलै, लाइन पर लाइन जे लगाबै छै से कथि ल? छाती किया फाटै छै? फाटे ना, फाटे ना। कोई बोरा बोरा नून खेता, कोई एको पता नहीं, छाती नहीं फाटते। हमरा आर के देखैत देखैत बाप से बढ़ के बेसी एकरा मानैत रहिए, बड़का भैया छै, बाप दाखिल छै, ओतले फलते, ओतले फलते। भर साल अपने बियाह करैत रहे छै, हमरा आर की करबै? एना जनो माजैत रहबै बैठ के। टीवी अपना घर से नौकरी करैत रहब, नहीं हेतै हमरा आर से। चलो अपना आर के चलो चलो। ए हमी कुछो न पूछे, हमसे सब नहीं पूछे कुछो न। चलो अपना ए भैया ई तती बोलते किन झगडा गरेको, किन भैया सँग लडेको? ए रामलाल भैया तोहर बोलिया हमरा गाल पलता। ओए गाल पड़े छौ, कथि कहै छै? ई तती बोलता तेना कते कते सलावली सटा गाल पड़ले। बोल्नु न बोल्नु, ध्यान न बोल्नु। ए तती फेर गाल पड़ले, फेर गाल पड़े छै। इएह दिन देखल रहेगा, आशीर्वाद दै छै, आशीर्वाद दै छै। भोक लेब हम, एकरा समझ समझा लेबै हम। लूत ना हम खंती ला देते हो। क्या हुआ, क्यों चिल्ला रहे हो? अरे बाप रे, ई दो थाल रंग बिरंग के गार पड़े छै, कोई बात नहीं बोल बोलिया गार पड़े छै। अरे गाय दे रही हूं ना सामने, फेर गार पड़े छै। बाप रे बाप, अरे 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 मैथिली में, मैथिली में की कहले गार दै छै? ई नीत भौजी छै, नीत। हां नीत छै। हां ई भौजी गुड छै। नहीं दै छी, गाल नहीं दै छै, तो प्यार करै छी, प्यार करै छी सच्चे। हां आज मन खुशी गेलो के बियाह भए जेतै ने। ए कहिया ने अथी बियाह पंचमी में क्या देबो? क्या देब? हां बियाह पंचमी सच्चे कहै छै भौजी। भौजी हमरा एटा भरोसा है भौजी। भैया पर विश्वास त तम डाले खत्म भए गेलै। आब अहीं पर विश्वास है। कहियो हमरा आर के सेवा करबै त नेवा भेटे तब बढ़िया कनिया हाथ से कहि ना करबै न हमरो के चारू के सेवा? नहीं चारू के नहीं करब, अहाँ कनी हमरा आर के बात बुझै छियै तऽ एटा कनी सेवा करब। ई सब कोई नेपाली में गारि पड़ै छै, कोई हिंदी में गारि पड़ै छै, आ सेवा करबै भैया के सेवा करैत करैत ई दिन देखे पड़ल। आब जे सेवा तोप ना आते बोल त बदली एकरा दुनू टा के सेवा करे एगो त जाउ त लऽ के चल चल चल। ए दातियो भैया लेते मोन लाल बना लिया। बियाह पंचमी, बियाह पंचमी, बियाह पंचमी जे हुसलो त एमे से एकोटा के नहीं जिया देबो आ नहीं जीबो, फसरी लगा के मर जेबो, सबके मार देबो। कमबै ल त दे हम घुरनाटी छुबनो जा बहरिया करे ल कदे तल तल करे जी। एटा कमा खियाबै छी। अनिया अनिया देखली एकरा आर के भरि दिना जे छै लफुआ जोका करना पड़ि जा, कनिया ल कते मारि करै छै। ताहि दुआरे से आदमी का पहिने कमाइ करना चाही आ तकर बाद जे छै बहरिया करना चाही। हमर अखनी एकेटा कमाइ छै, बड़ा पेकारी भिन्न छै, बौला पेकारी भिन्न छै, गड़ुल पेकारी भिन्न छै। आइ काल्हिमे आब जे छै से निंगरो तोड़ि कऽ बेचै छै साग, बुझै छै साग? हाँ समझते हैं। हाँ की समझ जाएंगे? साग। आ साग अनेक व्यापारी करला, पैसा रहल तब न कनिया करे में ठीक रह जाए। नहीं ये छोटकी हाँ ना बरद जोका मुड़ी हिलबै छी, बजल नहीं जाओ हाय छै की। बाप रे जे बड़ छोट से और 49 हाथ करना ये केना हीरोइन जोका। एकरा समझा ला दो तोरा, अब बोल त नेपाली में समझा दा। तपाई नकराउनुहोस्, तपाई धेरै नबोल्नुहोस्, राम्ररी बस्नुहोस्। कथि लाने बोल्बै? नेपाली बोल्यो बुझ्दैन? बुझ्छ, म पनि बुझ्छ। ए अरे तमसिया का कॉपी बुझ्छ कथि त? अरे बाप रे बाप, जाय अब हम गाम का सो बुझले मिल कर रहते त नीक बात कहै छै त बुझल नहीं छ। नहीं बुझै छियै हमे। अरे तो अरे ले चल चल, एते कतो काम खींचे ले आओ तोरा। हिंदी वाले से नेपाली वाले से अथी नहीं जो क्या मिलान नहीं छो।